रोटी रे भैया रोटी रे खोजे किसानमा रोटी रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसानमा रोटी रे। राम जी के इच्छा से उ बाड़ी के चलिया देलिए आ ओहिमे आब भिंडी आ ई अथी सब रोपि देबै, आराम से फड़तै। आँय, एने माल जाल के से देखै के या एके ओ काम नहि ने है। आँय, जखन ते बथानी पर आबै छी तऽ चारू बगल सबटा काम समझ के तकर बाद घर जाइ छी। आब मालो जाल के सानी भूसा लगा देबै आ तकर बाद सब किछु चैन भऽ जेबै, तब जेबै घर पर। देखै छ सबके नादि खाली छै, सबके नादि खाली छै। आब एके बेर नहि लगेबै, देखा भैंसियो के नादि खालिए छै। आँय, की करियै, थैरोमे गोबर ओनाहिते छै पड़ल। आँय, गोबरे उठा लै छियै पहिले, तकर बाद सानी लगा देबै आ सानी लगेलाके बाद चलि जेबै घर पर, खाना खा जेबै। चुनालाल बौआ रे, चुनालाल बौआ रे, तको कतौ नहि देख रहल छै रे चुनालाल बौआ। हम हैया छियै हौ। की भेला? की भेला? की कहियो बौआ रे, बाप रे बाप, हौ, की जुलुम भेला? भऽ गेलो। की की कोन जुलुम भेलै? कोन जुलुम भेलै? बाबूजी नहि छौ? हाँ। से फांसी लगबे लागल हो। भौजी फांसी लगबे लागलै? हाँ। तू रोकलक नहि? हम रोकलियौ केतनो मगर रुकलौ नहि। बाप रे बाप, कतऽ लगबै फांसी हौ? हमरा गाछी दिस गेलो। गाछी दिस? हाँ। हौ, तऽ जल्दी चला ना, जल्दी। चल बचा बौआ रे, लै छै। जल्दी रे। तोरा तऽ कम से कम रोकै के चाही। हम बहुते बात कहलियै मगर नहि रुकलौ। धूप करी के नहि तऽ आखिर उ फांसी किया लगबै है। चला ना हौ, जल्दी चल, देखै छियै। चला जल्दी। बाप रे बाप, जुलूसे भऽ जेतै। हम बहुते समझलियौ मगर नहि समझै छलौ। लेनी के देनी पड़ि जेबऽ अपना सब। से एक तऽ तऽ सही भैया जहिया से गुजरलै तहिया से कहि हे भौजी, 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 भौजी। कनिया कथी लए फांसी लगबै छै कनिया ये? चल ना जल्दी रे। भैया बाबू। बोल ना रे। भैया खोल दे। ये लगबै छै कनिया से ना कहीं फांसी। बाप रे बाप, बाप रे बाप, बनिया बोल ना रे, बोल ना रे बाबा रे। भैया बाबू। उतर ना रे जल्दी रे। चल भैया बाबू। भौजी, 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 अहाँ पागल भऽ गेलौ? अहाँ किया फांसी लगबै छलौ? आँय, बोल ना रे, पूछी ना रे। अरे हम पागल भऽ गेलहुँ, पागल भऽ गेलहुँ। जै औरत के पति ही न रहते तो और पागले होते ना। जै औरत जवानी में विधवा हो जेते तो की होता है? अरे हम तो पागल वही दिन पागल हो जाइए, हमार घर वाला मर गेलखिन, वह दिन हम पागल भऽ गेलहुँ। ई जिंदे में घुट घुट के मरे छी, हमरा बुते अब और सहल नहीं हो, नहीं हो तो हमरा बुते और सहल कोना के रहू हम? भौजी। कोना के रहू? भौजी, अरे जे काज अहाँ कर रहल छी ओ की सही छै? ओ तऽ एक गलते छै। आँय? अरे गलत छै तऽ बताओ ना, ई सही की छै? की छै सही? कि भर दिन के हम केकरा सहारे रहबै? के करते हमर प्रतिपालन? नहीं एगो बाल न बच्चा, केकरा सहारे जियो? बता ना ही, बताओ ना। ऐसे निक बुआ हमरा मर जाय दिया, मर जाय दिया ना, जिंदा रह हम नहीं। कनिया ई की बाजि रहल छियै? मरि जाय जा दिया करे। मरि जेबै, ओहिके समस्या के हल भऽ जेतै? ओहिसँ समस्या के हल हेतै, अहें कहू? अरे तो बताओ ना, ये सब हम की अरे करूं? कोनो तरह के यहाँ के दिक्कत होइया, अहाँ कहू? खेनाइ में, पीनाइ में, ओढ़नाइ में, पहिरनाइ में, कोनो चीज में दिक्कत दै छी हमसब? बौआ, एक औरत के खाली कनाइए पीनाइ नहीं होइ छै, अगर तरह तरह के शौक होइ छै, अरमान होइ छै, जे कि सिर्फ और सिर्फ वो घर वाला पूरा कर सके, उनका बिना कोई नहीं, उनका अलावा और कोई नहीं। वो शौक सिंगार, वो अरमान कोई नहीं पूरा कर सके है, जे कि एक पति अपन पत्नी के खातिर कर सके है। तो अहीं बताओ केकरा से की कहूँ हम, जे हमर जीवन साथी नहीं है, जब तो हमें दुनिया में रह के की करब, के बनते हमर जीवन साथी। कन्या नहीं कानू, अहाँके दिल के बात हम समझ रहल छी। बौआ हमरा सुन कर की कहै छै हमरा ने सुन ले तू कनी। बाबू हमरा किया बजेला एकांत में, की बात है? एहि दुआरे बजलियो, तोर भाईजी तऽ मरि गेलै, हैं, ई तऽ विधवा भऽ गेलै, तऽ अकरे जे हम चाहै जे तोरा शादी कऽ लेबै। हम बियाह करिए ई कहियो ने भऽ सकै है बाबू। आँय, उ बड़का भैया के कनिया छै आ ओकरा से हम बियाह कऽ लिए। आँय, तऽ ई की की हेतौ बाजि रहल बौआ? छथिन? की हेतै, बढ़िया हेतौ। नहीं नहीं बाबू। देखलही फांसी लगबै छलो। अरे तऽ एहिमे हम की करिए? आँय, हम अपन गला रे तू ओहि मौसमा से बियाह कऽ के, आँय, ओहि विधवा औरत से हम बियाह करे ला जाओ, हम अपन जिंदगी खराब करू? हो हम अखन कुमार बार तकरा छी। तकरा तऽ दिक्कत होइ छै ने, तें ने फांसी लगबै छै ने। आ तू भऽ जेबही एगो कऽ लेबही तऽ ओकरा सुख देबही तू। बाबू अरे कभाग तऽ हम पालन पोषण करे ला तैयार छियै, लेकिन कभाग बियाह करे ला हम बियाह नहीं कऽ सकै छियै। सुन ले एक बात कान खोल के, हम बियाह नहीं करबा कखनो। देखहक और नीक बात कहै छियै बौआ के, आ से कहै छै हम विवाह करबे नहि करब। भौजी, भौजी। हाँ बौआ। की और सब बढ़िया छी? बसु बसु, कते दिन पर एलियन? हाँ हाँ, अपन बताओ हाल चाल। कहै छी भौजी, जहिया से हमर बड़का भाई गुजरलखुन हन तहिया से घर के सारा कारोबार हमरे सर पर भऽ गेल, हमरे कपार पर भऽ गेल। से तऽ छैहे, कियाकि आब ओ भाय जे छनि अहाँके गुजरि गेलखिन तऽ आब तऽ सब जे छै जिम्मेवारी अहीं पर पड़ि पूरा गेल। टेंशन हमरे रहैया। आँय, तऽ टेंशन केना नहि हैत, टेंशन तऽ हेबे करत, लेकिन की करबै बौआ, अही तोरा घर के जे छै सम्हाले पड़ै छै। अरे बड़ नहि अरे तऽ की छोटे सम्हारिए भौजी, की सम्हारिए? अरे आइए के बात बुझियो भौजी, हमर की करै छलै से पता ये? की करै छै? अरे गाछी में जाके फसरी लगबै छलै। हमरा आयल बाबू कहै ला बथानी पर दौड़ल दौड़ल हम गेलहुँ दौड़ के बचबै ला भौजी के, आ बचलिए तऽ हमरा कहै छलै किया अहाँ बचा लेलहुँ, आँय, हमरा मरे दैतौ। आ बुझियो बुझियौ, बुझियौ। मरि अगर जैतै तऽ बुझियो गाँव समाज के लोग सब की कहतै? सही बात की कहतै? दियोरे सब मारि देलकै एकरा। दुल्हा डेट कऽ गेलैया आ देवर सब मिल कऽ ओकरा जे छै जुल्म ढाहलकै है तऽ मारि देलकै है। उएह उएह बात। सही बात आँय, कहै कते छी। बड़का इज्जत प्रतिष्ठा पर पड़ि लेकिन गेल। उनको सोचबाक चाही ने, अरे जे बीत गेलै से बीत गेलै, आब एना जे अपन जीवन हत्या कऽ देतै ताहिसँ समस्या के समाधान भऽ जेतै? किनो नहि होतै। आ ताहि पर हमर बाबू की कहै छलै? की कहै छै? कहै छलै कि भौजाई से तू बियाह कऽ ले। अब अहें कहियो ओ मसमतिया से हम बियाह करे ला जाओ? हैं बौआ, ओ विधवा औरत से हमरा बियाह कऽ के अरे हमरा सुनू की ने। अथी जे शौक मनोरथ है से न पूरा हैत। हे तऽ अहाँके बाबूजी कोनो बात खराब नहि कहलक, ओहो जे छै बात एक जगह पर सोचियौ अहाँ तऽ नीके कहलकै। अरे घर के जे छै अगर मानि लिअ अहाँ अगर बेसहारा के सहारा बनि जेबै आ घर के जे छै कतऽ जेतै, कतऽ जेतै? आँय, घर के बात घरे में रहि जेतै। आँय? फेर भौजी अहूँ इएह बात कहै छी। लिअ बैसू तब, हमहूँ सुनू ने, जाइ छी एतऽ सुनू से। ने, एहिमे कोनो हम खराब नहि कहली हन, एहि चलते कहली हन कि मानि लिअ ओहो आब बेसहारा अबला औरत भऽ गेलै। आब अबला नारीके तऽ बुझलियै जहने पति जे छै डेट करै छै ओकरा 75 रङ्गके कलङ्क लागै छै, से तऽ पता यऽ अहाँके। आ मानि लिअ ओहिसँ भी भरल जवानीमे बेचारीके एहन हादसा भऽ गेलै तऽ ओकर सहारा जे अगर नहि केओ बनतै तऽ ओ तऽ एहन कदम उठेबे करतै। अरे ओकरो ने किछु जिम्मेवारी छै, तऽ अहेँ सब ने बोल भरोस देबै, ओकर जिम्मेवारी उठा लिअ। अरे कतहु तऽ अहाँ बियाह करबे करबै, घरके जे छै घरेमे रहि जेतै। है, ई केहन बात बाजै छी भौजी? आँय, हमरो तऽ शौख मनोरथ आया है ने ये? आँय, अरे हमरो तऽ किछु सपना यऽ से हमहूँ बियाह करब तऽ कोन सुंदर लड़की से करब बियाह, धूमधाम से करब, डीजे बाजा के साथ, बर बाराती के साथ, और विधवा औरत से हम जाऊ बियाह करे ला? यो बौआ, कतबो खुशी रहै छै आदमी के तऽ ओहिमे एगो गम जरूर रहै छै। हाँ। तऽ की करबै, अहाँ एगो खुशी मारि दिअ ताकि पूरा परिवार घर के जे छै सब समटा जायत। हम तऽ भौजी, एतबे बात एते बड़का हमरा प्रवचन नहि सिखाउ, बुझलहुँ कि नहि? हम एलहुँ दुख छल कालू किया तऽ चैन भऽ कऽ बैसब कनि, आ से अहाँ बैठे नहि देलहुँ। आब जाइ छी हम। देखियौ, जा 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 जा। अहाँ सब जे चाहै छियै ओहि विधवा औरत के सोहागिन बना दियै से कहियो नहि भऽ यौ सकै। बौआ, लेकिन जरूर सोचब, कहू कोनो हम खराब बात तऽ नहि कहली। अरे ओहो बेचारी कतऽ जेतै भरल जवानीमे, आ वैसे भी गाँव घरमे, गाँव घरमे तऽ आदमी पर की बीततै ओहि औरत पर से तऽ नहि सोचतै, लेकिन लालछन लालछन तऽ तुरंत लगा दै छै। रे बौआ चुनालाल, रे गुमसुम किया बैठल छ? की भेलो बाज ने रे। पैक पिए गिलास, चल चल उठा उठा। नहीं हा काका, मूड नहीं हा अखन पिए के। अरे पी ने, मूड बना ना, मूड सब ठीक भ जेतौ। की भेलो? अरे की हेतै, बड़ा टेंशन में जी रहल छी काका, की कहिया तोरा। टेंशन में? हालांकि जहिया से बड़का भाई हमर गुजरलखुन हन तहिया से तऽ बुझा सारो कारोबार हमरे कपार पर भऽ गेल। ओ तऽ हम जानबे करै छियौ कि सारा कारोबार तोरे कपार पे भऽ गेल। हम तऽ देखते छी, हमहूँ तऽ गाँवे में रहै छी। अरे बाज ने, की भेलौ आगे, किया टेंशन में रहै छै? तू की कहै छ, हम अपन बाबू के बात जे सुनै छी ने ओहिके लए के और टेंशन में भऽ जाइ छी। बाबू के बात? हाँ। की कहलको एहन तोहर बात रे तोहर बाबू? अब तू यहाँ कहा, हमर भाई हमर भौजाई है कन मौसमा, आ ओकरा से हमरा कहे बियाह करे ला। हाँ? अब तू यहाँ कहा ओहि मौसमा से हम बियाह करे ला जइयै? कहले ना, ई कौन सी बुरी बात छै? कहले। तू केहन बात बाजै छ, तू ओते नहि भऽ गेल। हमर जे मन के मनोरथ है कन उ पूरा कहियो हेतै? कहियो ने पूरा हेतै। हमरो तऽ किछु सपना छै हौ। अच्छा अच्छा, बुझि गेली बुआ। पहले मूड बना, मूड बनतो ना तब गुना भाग के मतलब तो समझ में। तो मूड बना ले, पी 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 पी, मार मार दाएं से मना। देख बउआ, तोहर बाबू कहलको तो नीके बात कहलको। हैं? है कथी नीक बात कहलके? देख, अब हमर बात सुनी। अरे तोहर बड़ भाई के कनिया छौ है ना, आ मौसमा छौ। बड़ भाई तो मरि गेलो, कनिया हाँ भौजाई मौसमा छौ, आ तू छीन, आ तोहर शादी विवाह हेतौ, तोहर कनिया हेतौ, तो तोहर भौजा कहतौ कि हमरा जमीन बांटि के दिया, 2 कुड़ी लगाओ जमीन के, आ 2 कुड़ी में 1 कुड़ी के हिस्सा उ भौजाई हेतौ। ताहि दुआरे हमर बात मानबे तो भौजाई से विवाह कऽ ले, बुझलियै ना? विवाह कऽ लेबही तऽ समाज के गंवार के नजर में तू एकदम हीरो हो जेबी कि विधवा बनल सुहागन, ई तोरा फिल्म के टाइटल भऽ जेतौ, विधवा बनल सुहागन। समाज के नजर में तू हीरो हो जेबी कि विधवा के बना देलकै एकदम सुहागन, हाँ एकदम हीरो भऽ जेबी। आ देखी, आ जर आ जोरू आ जमीन सब तोहरा नाम भऽ जेतौ, हिस्सा लगबे नहि करतै। काका देखक, हम कऽ लेबै, मानि ले कि हम कऽ लेलियै बियाह, हम कऽ लेलियै, जमीन जथा सबटा सारा हमरा नाम से भऽ गेलै, भऽ गेलै। अब फिर भी हमर जे शौक यऽ, हमर जे सपना यऽ, ओ पूरा तऽ नहि भेलै ने। हमरो तऽ एक सपना यऽ कि नीक लड़की से बियाह शादी करी, एकदम डीजे बाजा के साथ करी, आँय धूमधाम से बियाह करू अपन। अरे आ ओहि पीरबा से करबै तऽ कनको सोहान चुनाला चुनाला चुनाला, हमर बात सुन, हमर बात सुन। अरे तोहर सब शौक मरद सब पूरा हेतौ। अरे हमर जेना जेना कहै छौ तेना तेना हमर कहै अनुसार पे चलहिन, दौड़हिन, एक पैक और मारहिन, तब समझ में एतौ। देखी बौआ, तू जे भौजाई से विवाह कऽ लेबही ने तो सबके सामने तू हीरो भऽ जेबही। हीरो भऽ गेलियै है ना? अब बाद में वह भौजाई के तू मार दिहे। मारि देबै? हाँ। फिर? अरे मार देबही तो केकरो कानो कानो पता नहीं चलते, कहते लोग मर गेलै घर में, बीमारी से मर गेलै, कुछ काट लेलको तो मर गेलै, है ना? कुछ भी बहाना लगा सके देबही, है ना? आ फिर तू ठाठ मार एकदम रज सज के शादी बियाह धूमधाम से कऽ लेबै, हीरो के हीरो करा देबही, साँपो मरि जेतै, लाठियो बचि जेतै, आ बस कामो खत्म भऽ जेतै बौआ। की पर रे जतन से आई विधवा बनल सोहागिन, आई विधवा बन सोहागिन, खुश होएथिन आई सीताराम, खुश होएथिन आए सीताराम। धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया, राम पिया के नागरिया, जिनगी बिताएब अहिठाम। आरे धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया, राम पिया के नागरिया, जिनगी बिताएब आही ठाम। बड़ा रे जतन से आई विधवा बनल सोहागिन, आई विधवा बनल सोहागिन, खुश होएथिन आए सीताराम। धीरे धीरे चलियौ कनिया पिया के नागरिया, राम पिया के नागरिया। आई आबि गेल बौआ, कहलहुँ कि आब मोर तोर जे छै हटाबू आ बैसू। आइ हमर मन बहुत खुश भेल अहाँ दुनूके देख कऽ। आइ जे छै अहाँ एगो उजरल घर बसा देली, बेसहाराके सहारा बनि गेली। हमरा बड्ड मन खुश भेल बौआ। कहै छै अहाँके बाबूजी भी बहुत चिन्तित रहै छलखिन, लेकिन अहाँ जे ई काम केलियै और आइ जे छै एक विधवाके सोहागिन बना देलियै, अहाँ बहुत नीक काम केलियै। एहिसँ जे छै भगवानो भी अहाँके दुआ दैत हैत, दुआ दैत हैत बौआ। हमरा बड्ड मोन खुश भेल। एतबे नहि, पूरे गाँव समाजमे अहाँके प्रशंसा होइए। हम तऽ इएह कहै छी कि आब जे दुनू आदमी जीवनके नीकसँ शुरुआत करू। चलै छी हम। कहलियौ चुनालाल। हाँ काका। हम जा रहल छियौ। ठीक छै, ठीक छै, बाद में मिलै छिया। अच्छा। काका, ई की किया कानि रहलखिन? खुशी के दिन छै, ई कोनै छथिन? बड़का बेटा गुजरि गेल ते कानै छी। बुझते, अरे बड़का बेटा तऽ कहिया नहि गुजरि गेलखिन, आ ई शोक किया मनबै छथिन? अरे हिनका लिए तऽ खुशी के दिन छन जे हिनकर पुतोह के जे छै उजरल घर बसि गेलन। लोग सब कते हंसबो करते। से किया हंसते? अरे हिनकर सबके प्रशंसा होइ छन गांव में कि अपन पुतोह के इज्जत अपना घरे में रख लेलखिन। हमर बेटा रखते कि नहीं रखते से नहीं के। अरे कक्का, केहन बात कहै छथिन? किया नहीं रखते? जहन विवाह केलकै या तऽ किया नहीं रखते? कहै छलै हम नहीं करब शादी ओकरा जरे। ई जे छन चिंता नहीं करथिन, सब महादेव पर छोड़ि देथिन। कहै छथिन कि जे समय के रहते सब किछु ठीक भऽ जेतै, बुझलखिन? आ नीक से जे छै उजरल घर महादेव बसा देलखिन, ताहिमे चिंता के कोन बात छै? केना मोन घुमि गेलै से नहि के। अरे मत्ती हुनका महादेव घुमा देलखिन, बुझलखिन? आ चले छियन तकर आशीर्वाद दऽ देबै। आहा, एकदम एकदम जय विजय रहथिन, किया नहि रहतै? चले छियन। हे भगवान, केना तऽ शादी भऽ गेलै। सुखा काका चाहे के चारो? हम चूना लाल हो। अरे हम तो बुझलियै तू तो कवर घर से निकलबे नहीं करबे, तू अंदरे में रहबे घुसल। काका ई बात नहीं छी, हमरा तऽ अंगना में रहले नहीं जाइया। की कहै छ? कहलिया काका की तोरा ला एगो फेवरेट चीज लऽ के अइया। फेवरेट? तोहर जे फेवरेट ह या ना फेवरेट? हाँ। हाँ। अरे मगर तोरा केना मालूम बोलो कि हमर यह फेवरेट चीज छै? अरे कोन देवता के कोन लोरू चढ़तै उ तऽ पता राखे के छै ना। ओरिजिनल छल कि डुप्लीकेट? आय ओरिजिनल है, ओरिजिनल। ओरिजिनल छै? हाँ, ओरिजिनल छौ, ओरिजिनल छौ, ते राख राख सब राख। कहा काका। हाँ। कहलिया काका की तोरा मुताबिक तो तू जेना जेना कहलक तेना तेना तऽ हम केलिए। ओहि मौसमात से तऽ हम बियाह कऽ लेलिए, लेकिन हमरा एको रत्ती नीक नहि लागैया आंगना में। अब तू यहाँ कहा ओहि मौसमात के हम मुँह देखू, निंघारू ओकर मुँह? अरे हृदय में तऽ एको रत्ती बसबे नहि करै छै। अरे हृदय में कहाँ तोरा बसाबे के छौ? हैं? अरे तो तू समाज के सामने में ई तो दिखावे के लिए तू विवाह के लिए हन बउआ, दिखावे के लिए। हाँ हाँ हाँ, ताकि समाज के सामने लगता है कि चुनाव कितने महान है, विधवा के बना दल के सुहागन। हैं? हाँ, हाँ। अब की करे के छै? उ विधवा के हटाबे के छै रास्ता में छै, जे रास्ता के कांटा बन के जे उ खड़ा भ गेलो हन, उ कांटा के साफ का रास्ता में से आ नया पौधा वहां पर रोपि दही। सही बात कहल हक कक्का, तू जेना जेना कहल हक ओना ओना तऽ हम केलिए। तू कहलक बियाह कऽ ले तऽ बियाहो हम कऽ लेलिए। आब रहि गेलै ई रास्ता के कांटा, एहि रास्ता के कांटा के केना हटेबै ओ आब हमरा अपना दिमाग लगबै पड़तै, अपने दिमाग लगबै पड़तै। ऐ की बात छै तखन से हमर पाछा किया कर रहल छियै? हाँ। ए, तू अपन रास्ता से जाइ छै, अपन रास्ता से जो। आ तऽ कोई केकरो पाछा नहि करै छै, ठीक छौ? आ वैसे भी आइ हमरा एगो बकरा के बलि दै के छै, उएह बकरा के हम खोजि रहल छियै। हे तोरा एहन रोड छाप गुंडा के ना हम कते देखने छियै, रोज टकराई। अरे कनिया चोरा पट्टी वाली। ओह दीदी। हाँ कतऽ चललो हो? गोर लागै छै। आहा, नीके रहू। कहले कनी बाजार तरफ जा रहल छी छियै। ने बढ़िया? हम बड़ नीक छी, चलत ना। कहलो चुनालाल बौआ मान दान करैया ना? हाँ हाँ। आर कोनो दिक्कत उक्कत नहि ने दैया? बड मानै हमसब छथिन। तऽ इएह चाहै छियै। तऽ कतऽ चललो हन? हमहूँ तऽ मार्केटे तरफ जाइ छी, हमहूँ लेकिन कहलियै दुनू दियादनी मिल गेलो और नीक लगतै। हम कहले कनी कुछ मार्केटिंग कर लेबै, सब श्रृंगार के सामान सब लेके चले। हाँ। इएह सब लऽ लेबै। तऽ के ले जाइ छियै? हिनकर सबके कृपा से ना हाँ। हम अपन विवाहित जीवन बहुत बढ़िया से बिता रहल छी। अरे हमसब तऽ इएह दुआ करै छलियनि महादेव से कि अहाँके उजरल घर बसि गेल आ बड्ड नीक, हमरा सबके दिलके बहुत सुकून मिलल। लेकिन एगो बात पता छै हिनका? की कहू ने। पीछे देखू, ई लड़का ना बहुत देर से हमर पीछा कर रहल है। बहुत देर से पीछा? हाँ हाँ, कर रहल बहुत है? देर से। से किया, ई किया पीछा कर रहल है? कहे हमरा तोरा से कोनो मतलब नहीं है, एगो बकरा के हलाल करे के है। पता नहीं एकर कथी कथी बात है के समझ में नहीं आवे, आखिर किया हमर पीछा कर रहल है। अरे बकरा के हलाल करे के छै तऽ तू बकरा लग ने जेबही, बकरा लऽ कऽ साथे ने जेबही। अगर मानि लिअ मीठे बिकाइ छै तऽ बकरी के साथ में रखने रहै छै ने। तो काटि कऽ। हमरा पीछे किया आवे छै? तऽ सही बात कहि रहल है। तऽ चले कि हिनका देख देख के हमरा डरो लगे है। अरे कनिया अहाँ डराइ छी किया? अरे जते डरेबै ने तऽ बुझि लियौ, कहै छै कि जते डरेबै ओ आदमी तते डरायत। ताहिके छै डटि कऽ सामना करैके छै। अरे डरायब किया? औरत छी तऽ की हम कमजोर छी? नहि, कियाकि आइके दुनियामे औरत कमजोर नहि है, औरत भी होशियार छै। ताहि चलते जे छै रुकि जाउ, एकरा से पूछे दिअ। पूछथिन दीदी, डर लगे हमरा। अरे डरै छी किया? जहन हम छी तऽ डरब किया? अच्छा ठीक छै, पूछो। ए ए सुन, अरे तोरे कहि रहलियो। अरे हमरा की देखे छै? हम तोरे कहि रहली हन। आ की बात छै जे तू हम सब जतऽ जतऽ जाइ छी आइ के कनिया के पीछे पड़ल छी? हाँ। देख, तू बीच में नहीं बाज। एकरा मारे के सुपारी देने हमरा, तोहर सुपारी नहीं देने हो तो दुआरे तू चल जो अतः से। मारे के सुपारी? ही बाज रहल है, हमरा मारे के सुपारी? हाँ, तोरा आइ टपकेबो हम। हमरा मारते? की ताई, की ताई? दीदी हम कुछ समझलिए नहीं, की बाजै छथिन? अरे तू एकरा किया मारबी? आइ बेचारी से तोरा कोन दुश्मनी छौ? अरे एकरा से तऽ ककरो गांव घर में दुश्मनी नहीं छै, तऽ तोरा कोन दुश्मनी छै जे हाय एकरा तक- टपकेबी? हाय तक हमरा केकरो झगड़ा लड़ाई नहीं भेल, तब हमरा सही से केकरा बात। की दुश्मनी भ गेलै? देख, दुश्मनी हमरा केकरो से नहीं है। हमरा पैसा मिलल है कि एकरा दू खुंडी कऽ दे के, तऽ हम पैसा लऽ कऽ 5000 रुपया लेने छियै, एकरा दू खुंडी कऽ देबै। दू खुंडी हमरा? 5000 रुपया? हमरा मारे खातिर? आखिर ई पैसा के देलकै एकरा? पूछै छी, कहलियो कि तोरा ई 5000 रुपया के देलको हन? ई सुपारी जे कहै छी, आखिर तोरा देलको के इनका मारे ला? के देलको? उ तऽ बता। हिनकरे घर वाला 5000 रुपया देलकै। हमर घर वाला 5000 रुपया हमरा मारे खातिर? चूना नहीं। बउआ। हमरा विश्वास ना होय है ई बात पर, हमरा कनको विश्वास नहीं, एको रत्ती विश्वास नहीं होय है, कियाकि हमरा से बहुते प्यार करे छथिन वो। अरे ई तू की बाजि रहली हन? एकर दुल्हा किया देते एकरा पैसा मारे ला? हाँ, अगर हुनका मारही के रहते तो जहिया हम मरत रही अपन जिंदगी से संग आबि के तहिया छोड़ देते ना। सही बात कहै। अखनी हमरा किया मारते? अब बियाहे नहि करते, बियाह बियाह नहि से करते। पहिले जे छै मारि दिते। हमरा तोरा बात पर विश्वास नहीं होय हो, नहीं होय हो विश्वास। देख, हमरा तोरा से नहीं कोनो लेना देना है, नहीं एकरा से कोनो लेना देना है। हमरा बस पैसा मिलले कल के तोरा टपकावे के, तोरा टपकेबो। एकर सुपारी मिलल रहती तो एकरो टपका दीतिए। हे भगवान, खुश नसीब है कि एकर सुपारी नहीं मिलले। हमरा तो कुछ समझ में नहीं आबि रहल आखिर की अरे कहे। कन्या, हिम्मत से काम करू दीदी, अगर- लेकिन हमरे घर वाला हमरा मारे के सुपारी किछु भऽ सकै छै, कियाकि आइ के दुनिया जब बेटा बाप के नहि होइ छै, माय बेटी के नहि होइ छै, तऽ ई पति कोन चीज छै? लेकिन ई दीदी, बात के पता लगाबे पड़त। लेकिन जब उनका हमरा मारे के चले तो हमरा से आखिर विवाह किया केलकै? बियाह केलकै, इतने ज्यादा प्रेम करे है हमरा साथ, फिर हमरा मारे के सुपारी दोसर कोई के केना दऽ देता है? तहन हमरा लागैया कि चूनालाल बौआ के ई साजिश छै, साजिश छै। कियाकि हम जे कहने रहियै कि बौआ बियाह करू, तू ना कर नौकर केने रहे, लेकिन हमरा मन में जे छै आब डॉट भऽ रहल यऽ कि किछु ने किछु एकर चालबाज छै, ताहि चलते ई चाल चलि रहल यऽ। लेकिन कनिया, इनकर कहे के मतलब जे हमरा से शादी केलकै या उ शादी नहीं साजिश छै। सही बात कहि रहल यऽ, हमरा जे मन में डॉट भऽ रहल यऽ। लेकिन अहूँ किया घबराइ छी? अरे कहै छै कि आइ के दुनिया में औरत कमजोर नहि छै, आ कमजोर रहतै किया? आइ के दुनिया में औरत जे छै अते अते सख्त भऽ गेलैया कि मर्द की स्वयं महादेव से लड़ि सकै छी हम औरत, तऽ ई इंसान की छै? सही बात। जहिना जहिना तहन एक बात छै कनिया, ई अगर 5000 देलखिन हन चूनालाल बौआ अहाँके टपकावे ला, तऽ एहन काम करू कि अपना सब जे छै 10,000 रुपैआ एकरा देब। हाँ। आ उल्टा बाजी पलटा दे के छै। एकदम सही बात करे ओकरा से। देख, एगो बात करे के तोरा से, वो हमरा मारे खातिर 5000 रुपया देलको ना? हाँ। लेकिन हमरो तोरा से एगो काज या कि करबी ही, हम तोरा 10,000 रुपया देबो। सही बात कहि रहले। तहन एक काम कर, अगर तू ये बात के लिए राजी छी तो हम सब 10,000 रुपया अपन पैसा के लिए कुछ भी कर सकता है। कुछ भी कर सकता। कुछ भी। तहन जे जे हम सब कहबो तू वएह करिहे। सही बात। और जहिना जहिना हम सब कहबो तहिना चलिहे, ठीक छै? दोसर के टपकावे के है की? अरे तोरा जहिना जहिना करबो कहबो बस तोरा पैसा बस तोरा देबो। ओहिना ओहिना करे के छौ। पार्टी चल रहल छै रौ, रौ कथी के पार्टी चल रहल छै? हैं? आ, ई बाबू पार्टी अपन छी। आ, तू एक नंबर का गद्दार है तू। कथी गद्दार छै रे? कथी छै गद्दार? अरे तू मेरा बाप नहीं है, कसाई है कसाई। तू हमारे जिंदगी के लिए कहीं नहीं सोचा। कथी ने सोचल तू? अरे जिंदगी के असली लिए? बाप तो मेरा ये है। रे भाई, मन पित्ती सुखा है में बाप है पित्ती। अरे मेरा जिंदगी के लिए जो सोचेगा ई तो बेटा बर्बाद उसी को मैं बाप कहूंगा और किसी को नहीं कहूंगा। भैया जी, ई तो हम बेटा बर्बाद बर्बाद कऽ देतौ तोरा। हम बर्बाद तोरा बेटा के नहीं केलियो हन। रे भाई, तोरा हम नहीं तो के- तोरा बेटा के आवाज कऽ देलियो। कथी तू आवाज कऽ देली रे? तू तऽ बर्बाद कर, ई सब पीबै छी तऽ बर्बाद नहि होइ छै। हाँ, है? आवाज आ, सीट कथी सब खबरदार? सीटअप। मारते मारते की कऽ देबौ। अरे अब हम दूसरा ब्याह करेंगे अपना पसंद। अरे तोरी के विवाह तऽ भऽ गेल, तऽ आब दोसरा की करबी रे? हट, तू तो हमरा गर्दन पर छुरी मार डाला सा। कते हम छुरी मार छुरी देबै? मार दिया है। खोल के खोले रो गला तोर में मर जा छुरी रे। फांस लगा दिया है तू। तू मेरा बाप नहीं है, हट जाओ। दोस्त, दोस्त। क्या दोस्त? काम तमाम कर दिलियो। काम तमाम कर दिया? हाँ। कथी तमाम कऽ देली रे? कथी काम तमाम कऽ देली? तोरा पुतोह के धर अलग कर दिलिया। अरे तोरी के बाप रे बाप, हमरा पुतहु के मारि देलकै बाप रे बाप। दोस्त। बाप रे बाप, ए ना बुझाइ छलु भाई हमर बेटा है, बाप रे बाप। दोस्त, ला पैसा दे हमर। ए, गर्दन रे भाई, अलग नीक बने। बनौलै करेला से रे। ने बाप रे बाप, मरै रे, तोरा मारि दियौ रे। ए, एहिना तोरा हम कटवा देबौ तोरा। ए, बाप। जने तऽ हमरा पुतहु के कटवा लेल तै तोरा तुमको पता कटवा। है, अरे उससे शादी इसलिए किए थे क्योंकि गांव समाज में हम हीरो बने रहे। लोग कहेगा मसमात भौजी से शादी किया है, उसका जिंदगी सवारा है। लेकिन मेरा राज था असली, यही राज था कि उससे ब्याह करके उसको मरवा के और जितना जमीन जथा है अपना नाम ही करवा लेंगे। कोई नहीं उसका ओमे बर्बाद भऽ जेबै रे, बर्बाद भऽ जेबै, बर्बाद ई सब बर्बाद भऽ जेबै। हाँ, कुछ में बर्बाद होंगे। अब आजाद हो गए हैं, उसको मरवा के आजाद हो गया है। मुसलमान से हम बिया क्यों नहीं करना चाहते थे, लेकिन जबरदस्ती आप लोग साथ दिए थे कपार। यानी कानून है, खुशी मनाओ कि बेटा का विवाह हो जाए दूसरा मार मार धूमधाम से। कहिए फाड़ दो बाप को, जाके मार दो। सब चीज तोहरा हाथ छोड़ है, राजनीति के नाम। हमर राजनीति के ना तो फिर हम जा। की राजनीति के लिए हम तो लोग के घर बसावे छिए, उदार है कहाँ छिए? सब चीज उजाड़ देले है। की रख ले तू? सब चीज उजाड़ दे, प्रतिष्ठा गिरा देले। हाँ? कभी प्रतिष्ठा गिरा? कथी ने गिरा कभी देले? गिरल का? अरे जो भी किया कक्का ने हमारे लिए, वो भलाई के लिए कहा है। अलुआ भलाई के लिए चल। यही दिमाग दिया हमको कक्का अरे ने। पूरे गांव में हम सबके भलाई करे छिए, फोतनमा बेटा के भलाई के लिए चल। डॉक्टर साहब गिरफ्तार कर लिया एकरा सबके, गिरफ्तार कर लिया। सुन लिया अपने कान से सबटा बात। हाँ, सारा मैं सुन लिया हूँ। तहन सारा बात गिरफ्तार सुनाओ। करू इनका सबके। ई कना जिंदा भऽ गेलै? एकरा तऽ मारि देने छलै। कनिया, अहाँ ठीक छियै ने? हाँ बाबूजी, हम ठीक छियन, ठीक छियन हम। भतीजा। हाँ चचा। भतीजा, ई जिंदा केना बच गेलो? ई लोग सरवा नहीं मारलक हन, धोखा देलको अपना सबके। अरे हाँ, अहाँ सबके आश्चर्य लागैया ना कि कनिया जिंदा केना छै। तहन अहाँ सब चललियै डार रह, तऽ हमहूँ सब चलली पात पात। मतलब? मतलब ई कि यहाँ दिले 5000 और उ और देलके 10,000, ताहि दुआरे अहाँ के गेम में फंसा देलो। चोट्टा, आप जिंदगी भर पूरे जेल में सड़ेगा तुम एकदम। बाबू, बाबू, देखा ना तोरा बेटा पर केस हम कऽ की देलकै। भन्ने चलको, तोरा ठीक चलको, भन्ने शक्ति जते। और इंस्पेक्टर साहब अपने नहीं, अरे हिनका तो हिनका, हिनका साथ साथ वो हो, वो जो पीछे नुका रहल है ना, ओकरो पकड़ के ला जाओ। सबके जरूर है। सबको भी लेके जाएंगे जेल में। अरे यही चलते कहै छै कि कुत्ता पालू, कुत्ता वफादार होइ छै, लेकिन इंसान, इंसान तऽ जही थारी में खाइ छै वएह में छेद कऽ दै छै। देखू, जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जाउ। अरे अहाँके हम सोहागिन बनेलहुँ ना, अहाँ से हम बियाह केलहुँ ना। हाँ। अहाँके हम अहाँ हमरा सुहागिन बनेलो, अहाँ हमरा विधवा से सुहागिन बनेलो, हमरा से बियाह केलो, लेकिन अपन लाभ के खातिर, अपन फायदा के खातिर। कियाकि अहाँ के मन में तो ई छल, अगर हम विधवा बन के घर में रहबै तऽ अपन हक हिस्सा लेबै। आँय, हक हिस्सा लेबै ना, अपन हम अपन घर वाला के हक हिस्सा लेबै। आ जब अहाँ हमरा से शादी कर लेबै तऽ सारा समूचा धन दौलत के मालिक अहाँ अकेला होबै, ताहि दुआरे हमरा से बियाह केलियै। आँय, ई बात सब एकरा केना पता चलि गेलै? आँय, ई सब बात केना पता चलि गेलै? अरे कैसे पता चलेगा? अरे छोटा, तुम तो बड़ा साथी निकला रे। आँय, विधवा को सुहागिन बनाया, फिर चाहे उसको मार के दूसरा शादी करने का, थोड़ा भी शर्म नहीं है रे? सर, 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 क्या सर? हम नहीं केलिए, जे केलक से हमरा अरे, इसको तो घुट्टी तोड़ के हाथ में देंगे बूढ़ा को। सरवा, हम तो तोरा भलाई के लिए सोचलो, तू हमरा फंसाबै छै। सीधे काटि देबो तोरा तै, कोई ना बचेतौ। बाबूजी शांत भऽ जाउ। अरे हुनका की कहै छथिन, जब अपने सिक्का खोटा रहे तऽ दोसरा के की बात कहै छथिन? हाँ? एहिमे तऽ सारा के सारा गलती हिनकर छै, हिनकर। पहले इंसान के विश्वास दिलावे है कि हाँ ओकरा जगह कोई दुनिया में छेदे नहीं है, आ फिर ओकरा साथे विश्वासघात करे है। ताहि दुआरे कहै छी आइ काल्हि ना एहि युग में केकरो पर कोई नहीं भरोसा कर सकैया, के कखनी की करते ना कोई ठिकान नहीं छै, कोनो ठिकान नहीं। बहुत हो गया, बहुत हो गया, चलो अब सब चलो अंदर। ले चल तोरा अरे बच्चा। चलो। अरे दुनू चलो, के चलो। चल, चल। चल ले चल तू के चल। बाबू, बाबू, ए, तू भी क्या कर? जेल में सर चल। के कर सकै छै। बाबू। छै आदत। बाबू बचा ले बाबू। अरे कोई बाबू नहीं आया, बाबू तुम्हारा चलो जा। भैयारी, हम तो अहाँके भैयारी लागे बचा लिये ने। भैयारी का नाम चल। कते हमरा मन में आशा के किरण जागल छल कि एक विधवा से सुहागिन बनेला हमर दियोर, दियोर से पति बनल, हम पूरा जीवन सुखी सुखी बिताएब, लेकिन हमरा साथे एते बड़का छलबाजी, एते धोखाधड़ी, हम तऽ कहियो सपना में नहि सोचने रही कि हमर अपन भऽ कऽ हमरा साथे एते बड़का धोखा करते, एते बड़का धोखा। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सा देख लेलियै, कहे नहीं मुख में हमर बगल में छुरा, वह हमर दियोर केलखिन, वह आँय? कते बड़का विश्वासघात केलखिन। ताहि दुआरे कहै है ना, आइ काल्हि के जमाना में केकरो पर भरोसा करे लायक नहीं छै, केकरो पर नहीं भरोसा कर सकै छै। अरे के कखनी अपन बनि कऽ पीछे से वार कर देते, कोई नहीं देखने है, कोई नहीं। अरे आइ काल्हि के दुनिया में लक्ष्मण के जगह जे छै देवर सब रावण बनि गेलै, रावण। सही बात, एकदम सही बात। जरा जरा से बात के खातिर, जरा जरा से धन संपत्ति के खातिर एक दूसरे के जान ले पर तुल गेल छै, एक दूसरे के जान ले पर। अरे उ धन संपत्ति लऽ कऽ की करब? सब जर जमीन सब अते रह जेतै, लेकिन जकरा मारि देबै ओ तऽ एले से चलि जेतै।